Drop it. केहन छियौ जल्दी बता। तोरे पहुँचियो बाबा, हमर बहने। देखै छी ताले हम खेत से चलि एलियै 10 टा के बकरी आर के ठोकि के, आ ई तऽ 24 घंटा खाली सुतले बैठले रहै। सुनै देखै सुन नहि सुनै छियै? आइ लहान हटिया जाओ ने, कनि माछो ताछो मारि के लाबो ने, बेचिया बना। नहि, हमरा प्यार में ठंडा लागि गेल, हमरा बुते नहि हाथ जायत। अहाँ के ओहने प्यार में ठंडा लागि जाय, गोड़ में ठंडा लागि जाइयो। आब की करबै तऽ सुति रहै छै। अब 22 टा जे धिया पुता जनमे छै तकरा के खियात? बुझल जेतै। आइ सुतऽ दियौ ने, काल्हि कमेबै तऽ जेना जे हेतै से हेतै। काल्हि कमेबै, आइ जे कुछो नहि घर में, ने तरकारी है, ने नून है, ने तेल है। जाओ ना कनिको माछ मारि के बेच आबो ने, जाओ ना। बात तेरी के, अहाँ तऽ हमरा कपार नहि राति के सुतऽ दै छियै, नहि दिन के सुतऽ दै छियै। हमरा तऽ दिमाग खराब करि के अहाँ छोड़ि राइते दिने भेलै, साँझ पड़ल रहै, बेर भऽ गेलै, अभी ओहे राइते दिने बुझाइ छोड़ि देब, हम नहि कुछो करब। हँ, नहि कर बात नहि मारब, हम नहि जायब कमाइ लए। नहि जाय कमाय लए तऽ कथी करबै? घर में सुतल रहबै ने? कतौ देखै छियै नहि हम नदी नाह, कतौ माछ फेकै छियै जाल, कतौ नहि माछ होइ छै, तऽ हम कतऽ जेबै, अहाँ कहियौ तऽ? घरे में बैठल एकरा माछ भेटै घरे में? हाँ। अभी दुनिया संसार के लोग माछ मारि मारि के बेचारा घरे में चौका हेतै मोटका मोटका कहानी। हँ, हम नहि जायब। अहाँके जाय के मन है? हम नहि जायब, नहि हम जायब। जाओ कहली। नहि, हम नहि जायब। कुछो ना है। ना, ना, हम जेबे नहि करबै। कुछो नहीं जाऊ, कोढ़िया मरद हो गेलै। हम कोढ़िया नहि मरद। जायब, हम घरे में सुतब, हमरा नीक लगे घर में, हम नहि जायब। नहीं जेबै तऽ हम खाए देल खेनाइ बंद कर देबै। लिअ। तऽ जाओ। अहाँ कहै छियै तऽ हम चलि जाइ छियै साफ होइके, आब हम जेबै, रहबे नहि करबै घरमे। लिअ, अहीं रहू, हम जाइ छी। कान कोढ़िया हमरा कपार में सटि गेल, की करबै? घर से निकले के नहि दिमाग रहऽ नहि देतै हमरा घरमे तऽ लिअ, अहीं रहू, हम Drop it.